सटी सुधी सुधीर श्रद्धालु प्रबुद्ध मैथिल और मैथिलानी अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी मिथिला टीवी। निवेदन जे अपने अपना मोबाइल से मिथिला टीवी के यूट्यूब पर सब्सक्राइब क लेल जाओ, अन्यथा बाट घाट कियो कतौ अपनों के कहि देत जे अपने के हम मिथिला टीवी पर देखने छी, तो अपने के पूछऽ नहीं पड़त कतौ। मिथिला में राम खेलथि होरी, मिथिला में, मिथिला में राम खेलथि होरी, मिथिला में, मिथिला में हो, मिथिला में हो, मिथिला में हो, मिथिला में हो, मिथिला में, मिथिला में राम। मैडम, हाँ जी। अपने अपन एकटा छोट परिचय सबसे पहले दियौ। अच्छा, हम सुधा ठाकुर। अपने के नैहर कतऽ? हमर नैहर छी दरभंगा, धमसाइन गाँव। और सासुर? सासुर भेल सहरसा डिस्ट्रिक्ट, बड़गांव। ई तऽ बहुत पैघ खुशी के बात ये हाँ, हाँ, जे अपने दूटा ध्रुव पर जुड़ल, दूटा ध्रुव के जोड़ के अपने रखने छी। हाँ, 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 हाँ। आइ अपने के चेहरा बता रहल है बहुत खुश छी। बहुत खुश छी। बिल्कुल, बिल्कुल। और होली के पूर्वा आगमन पर आइ सब रंग अपने के चेहरा पर दिखाई दे रहल है। बिल्कुल, बिल्कुल। एकर खुशी कतेक भेट रहल है अपने के? हमरा तत खुशी भेट रहल यऽ। एक तऽ साल दू साल बाद हमर सबटा संगी भेटली हमरा। तकर बाद एगो हमर बचपन के संगी छथि रंजू ममता ठाकुर के छथि, डॉक्टर ममता ठाकुर हमर मौसी छथि, हुनका से भेंट भेल। तकर बाद एते सुंदर सुंदर सखी बहिनपा से भेंट भेल, बढ़िया बढ़िया गीत सब गेलहुँ, खूब मौज मस्ती केलहुँ, धमाल केलहुँ। आब एहिसँ बेसी की कहू। एहि खुशी के श्रेय किनका देबऽ चाहै छी? एहि खुशी के श्रेय देबऽ चाहै छी सखी बहिनपा फाउंडेशन। आइ सखी बहिनपा फाउंडेशन जे अपने की खुशी दिलथि है, एहि खुशी के बाँटैत जे एहिमे नहि शरीक भऽ सकली, जे एहिमे नहि आबि सकली, हुनका की संदेश देबऽ चाहै छी? हुनका देबनि कि एहि बेर छूटि गेलहुँ तऽ कोनो बात नहि, नेक्स्ट टाइम जरूर आउ, फेर मिलकर धमाल करबै, धमाल करबै। अपने के अहू उम्र में एतेक एनर्जी ये, एकर राज की? अहो, पति बड़ प्यार करै छथि, सखी बहिनपा के सपोर्ट भेटैया, घर में सब प्यार करैया। ई बसंत में सबके एनर्जी आबि जाइ छै या ककरो खास खास के अबै छै? नहि, सबके आबै छै, आ साथ हमरा कनी बेसी आबैया। एकर की राज? अपने के पति अपने के बहुत प्यार करै बहुत छथि। प्यार करै छथि, ओना सबके करै छथिन, लेकिन पति के सपोर्ट हमरा बहुत यऽ। आइ यदि एहि रूप में अपने के जहन ओ देखता तऽ हुनका पर की अनुभव, की फीलिंग हेतनि? बहुत फील खुश हेता, कहै छथिन अपनी जिंदगी जियो, खूब अपनी खुशी जिंदगी रहो, जियो। जिंदगी जियो, ऐश करो, घर में बैठी रहती है, कुछ नहीं रखा, बच्चे सारे एम्प्लॉयड हैं, सब कुछ खुशी हैं, बच्चे भी खुश हैं, जॉब कर रहे आब हैं। अपन जिम्मेवारी से अपन सबटा बिल्कुल, पूरा भऽ गेल छी। बिल्कुल, बिल्कुल। आब अपन जीवन के जीवऽ चाहि रहल बिल्कुल, आब छी। जीबू अहाँ। बिल्कुल, बिल्कुल। तऽ ताहि बहुत दुआरे बड खुश छी, बहुत दिन बाद निकललहुँ, खूब धमाल केलहुँ हँ। बिल्कुल। अब ऐसे वैसे की कहि सकै छी। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। मैडम, सबसे पहिने अपन एकटा परिचय बताओ, जाहिमे अपन नाम, अपन पिताजी के नाम और सासुर नैहर। हम नवीना मिश्रा छी, हमर नैहर धमधारा भेल। सासुर सोहरिया भेल। हमर बाबूजी प्रोफेसर गंगाराम झा जे कॉलेज में हिंदी के जी, जी, अध्यक्ष। जी, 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 जी। और हम 5 बहिनी छी, छोट छी। आ हमर ससुरजी सेहो एग्जीक्यूटिव इंजीनियर ए सी से रिटायर भेल छथि। हस्बैंड छथि ओतऽ कृष्णा इंजीनियरिंग कॉलेज में, इंजीनियरिंग कॉलेज में डीन के पोस्ट पर छथि। हम एतै गाजियाबाद में रहै छी। मैडम, अपने के जे पृष्ठभूमि अइ, जतऽसँ अपने निकलि कऽ आयल छियै, ओहि पृष्ठभूमिके तुलनामे आइ यदि देखल जाय तऽ बहुत कम परिवार एहन आब रहि गेल छै, चूँकि आइके डेटमे आब ओ स्कॉलर नहि भऽ पाबि रहल छै मिथिलामे, चूँकि सब केओ चाहि रहल छै जे हमरा कमर्शियल एजुकेशन भेटै, हायर एजुकेशनके तरफ लोक आब नहि जाइ छै। आब केओ अपना बच्चाके प्रोफेसर नहि बनाबऽ चाहै छै, सब चाहै छै जे एकटा लिमिटमे पढ़ि कऽ नौकरी करऽ लागै। लेकिन अपनेके पृष्ठभूमिमे ई बातके ता अइ जे अपने ओहि परिवारसँ जुड़ल छियै, तऽ आइ अपने ई बताउ जे की लागि रहल अइ कि जे मिथिला आगू बढ़ि रहल छै या मिथिला थमकि कऽ ठाढ़ भऽ गेल छै? मिथिला आगू तऽ नहि बढ़ि रहल छै हमरा हिसाबसँ। एहि दुआरे ने आगू बढ़ि रहल छै जे मतलब आगू बढ़ैमे बहुत लोक पाछाँ मतलब पीछे, मतलब पीछे कहै छै से पैर खिचनाइ केने ने से कऽ रहल छथिन। मिथिला आगू तखने बढ़तै जे एक लऽ जाके सबके चलतै, जेकि ई नहि जे हमर नाम है तऽ हमर नाम है। ओहिमे की होइ छै, हमर नाममे हमर नाम जे नाम करै छै ने ओकर पाछाँ लोक पड़ि जाइ छै। से नहि हेबाक छै, सबमे ने एकता रहबाक छै। से ई नहि हेबाक छै जे हमर काज छी कि ई चीज, से नहि रहबाक छै। मिथिला जेना दोसर जे अहाँ देखबै सब सुनते सब पूरा जे मतलब एक रहै छै से से मिथिला हमरा लगैए दिल्लीमे से नहि कऽ रहल छै। कतहु ओ अलग संगठन बना लै छै, कतहु दोसर संगठन बना लै छै। हमरा हिसाबसँ से नहि कऽ कऽ पूरा एक कऽ कऽ हेतै ने तऽ हमरा लगैए दिल्लीमे ने मिथिलासँ बेसी क्यों नहि छै। अपने सबके जे विवाह भेल हैत ओहि समयमे बहुत रास कल्चर छलै जे आब नहि रहि गेल छै, तऽ अपने सबके विवाहके टाइममे बर कए दिना रहै छलखिन सासुरमे? 4 दिन। 4 दिन रहल छथिन। जखन अपने विवाह नहि केने रहियै ताहि समयमे एकटा ढाकन चोरी प्रथा रहै, एहन कतऽ अहाँ सब चोरा दै छियै ढाकन जे बरके नाकमे दम कऽ दै छनि, बापोके याद नाम दिया दै छियनि? रहै छलै ढाकन, ओहो छलैया इएह घरसँ बाहर नहि जेतै। आ ओहि की रहतै, गाम सबमे कोठी तोठी बहुत रहै छलैया। आ ओ घरमे तऽ बरके बुझल नहि रहै छलै जे कोन कोठीमे चाउर छै, कोनमे दालि छै, कोनमे गहूँम छै। जी जी घरके अभाव रहै छलैया। केओ की करै छै तऽ गहूँमके तरमे धऽ दै छलैया। जी जी केओ बच्चा भेल तऽ तकरा मतलब ओहि तरमे मतलब ककरो बैसा देलक ओहि तरमे, ककरो कऽ कऽ एना कऽ कऽ तऽ बर बबहुना जाइ छलै। जी जी बहुत बहुत धन्यवाद, thank you. Madam, सबसँ पहिने मिथिला टीवी के दर्शक श्रोता सब्सक्राइबर के अपन एकटा छोट परिचय दियौ। हम छी अहाँके सुनीता झा बर्मन। हम अहाँके नैहर अछि हमर राँटी मधुबनी। और सासुर अइ मुजफ्फरपुर जजुआर। ओतऽ दिल्लीमे रहै छी राजनगर एक्सटेंशनमे। ठीक छै, दूगो बच्चा अछि। वर्किंग छलहुँ पहिले, रेलवेमे टीचर छलहुँ। अच्छा अच्छा ओकरा छोड़ि कऽ हम अपन बच्चा परिवारमे जी जी लिप्त भऽ गेलहुँ। लेकिन आब सबसँ निवृत्त भेलाके बाद हम अपनो जिंदगी देखबै किछु समय दै छियै। निश्चित रूपसँ संगठनसँ जुड़ि गेलहुँ। जी जी अपने बेटियो रहलियै, पत्नियो भेलियै, पुतोहुओ भेलियै, साउसो भेलियै, आइ दादियो भऽ गेलियै। कोन जीवन सबसँ स्मरणीय रहल, कोन यात्रा? देखियौ, बचपन के चीज तऽ सबसँ बेस्ट होइ छै। बचपन के चीज। बचपन सबसँ बेस्ट छै, ओ नहि आबै छै दोबारा। माँ बचपन बाप से के नीक कोनो चीज हेबे कोनो नहि करै। छैहे नहि चाही। जी जी कियाकि माँ बाप लग जे छै ने एखनो तक बूढ़ भऽ गेला तैयो ओ सबसँ बेस्ट जीवन छै। नैहर के जीवन सबसँ बेस्ट। नैहर सबसँ बेस्ट छै। सबसँ बेस्ट छै। बचपन के ओकर लोक बाद यादे अहाँके नहि। हस्बैंड आबै छै, ओकर परिवार होइ छै। नैहरमे की होइ छै, अहाँ बचपनसँ अहाँके हर चीज हर मिजाज माय बाप बुझै छै। अहाँके मूड कखन खराब हैत, कखन ठीक हैत। आओर सासुरमे अहाँके ओ बुझैवला कोइ नहि। अहाँ ओतऽ अहाँ यस सर यस सरे करबै। हर चीजमे अहाँ थैको जेबै तैयो अहाँके साउस बजेता तऽ कहऽ पड़त हँ आबै छी। ओ सब छै। लेकिन हँ, बाल जखन बाल बच्चा होइ छै विवाहके बाद, ओ सबसँ बढ़िआँ समय होइ छै। फेर ओकर सबके एजुकेशन चीज टेंशन 50 टा लेनाइ कि बच्चा सब केना तैयार हैत। एगो जीवनमे औरतके इएह होइ छै कि हमरा जीवनमे बच्चा सब सक्सेस हेबाक चाही। ओ भऽ जाइ छै तऽ सबसँ बड़का अचीवमेंट हमरा जीवनमे छै। मैडम, आइ सबसँ पहिने मिथिला टीवी के दर्शक श्रोता सब्सक्राइबर के एकटा छोट परिचय अपने दियौ। हमर नाम निभा मिश्रा अइ और हमर नैहर है हरपुर डीह और सासुर है लक्ष्मीपुर, खजौली लग छै। जी जी और हमर परिचय, हमर पढ़ाई लिखाई सब गामेसँ भेल है। फेर हम एम बी डी एम कॉलेज मुजफ्फरपुरसँ हॉस्टलमे रहि कऽ ग्रेजुएशन केलहुँ, एम ए केलहुँ। फेर बादमे बी एड केलहुँ। दिल्लीमे हमर कोचिंग इंस्टीट्यूट है ब्रिलियंट अकेडमी ऑफ लर्निंग के नामसँ। अच्छा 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 और हम दोनों हस्बैंड वाइफ स्टाफ सबके लऽ कऽ अच्छा, अच्छा। कोचिंग इंस्टीट्यूट चला रहल छी। आइ मिथिलासँ एकटा मैसेज आबि रहल है जे आइ मिथिलामे बेटा कुमार बैसल छथि, बेटी कुमारि नहि छथि। एकटा जमाना छलै जे ओहिठमन बेटी कुमारि छलै केहनो बेटाके बियाह भऽ जाइ छलै। समय परिवर्तन भऽ चुकल अइ। आइ बेटाके बियाह पैसल छनि, हुनका पूछ नहि पड़ै छनि, लोक पूछ ओ कुमारे मरि जेता शायद सम्भव छै। बिल्कुल बिल्कुल। आइ ई परिस्थिति आबि गेलियै। बिल्कुल बिल्कुल आबि गेलैए। आइ जे ई परिस्थिति एलै, ओहि परिस्थितिके श्रेय ककरा दै छियै? श्रेय सोचके जेतै, किएक तऽ हम देखलियै, हमरा ई चीजके फीलिंग अइ कि एकटा पढ़ल लिखल जे रहै छलखिन हेँ से ओ अपन बेटीके जन्मके बाद डेस्टिनेशन बुझै छलखिन जे एकर बियाह करा देबै, बढ़िआँ घरमे जेतै, बस भऽ गेलै। आओर ई नहि कि एकरा शिक्षा भेटक चाही, एकरा अपन पैर पर ठाढ़ हेबाक चाही। हम शिक्षितो लोकके एहन विचार नहि देखलियै। तऽ कारण इएह छै जे बेटी लोकके बोझ बनऽ लगलै आओर बेटीके जन्मसँ सब डेराय लगलै, आओर इएह सब कारण छै जे आइ बेटीके संख्या कम भऽ गेलैए आओर लड़का लड़की नहि भेट रहल छै। बियाह माध्यमसँ मैसेज दऽ रहल छै जे बेटा बेटीमे कोनो फर्क नहि करियौ, जनसंख्या नियंत्रित हेबाक चाही, आओर बेटा हो या बेटी, ओकरा जन्मके बाद ओकरा पैर पर ठाढ़ केनाइ, ओकरा शिक्षित केनाइ, अहाँ जाहि जोगरक छी से ओकरा पहिले अहाँ कॉन्फिडेंट बनबियौ। Thank you. Madam, सर्वप्रथम अपने अपन एकटा छोट परिचय दियौ। हमर नाम अछि बीना पाठक और हमर नैहर सासुर दुनू राजा श्रीध्वज जनकक बेटीके जतऽ जन्म भेल रहै जी जी सीतामढ़ी जिला जी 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 ओही गाँवमे सामर नैहर जी जी और चोरौत सासुर अछि। अच्छा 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 तऽ ई तऽ बहुत गर्व के बात ये जे अपने ओहि स्थान पर जन्म लेलहुँ जाहिठाम प्रकट भेली जानकी। तऽ आइ अपने एहिठाम दिल्लीमे जे ई सखी बहिनपा के फाउंडेशन के तत्वाधानमे बैनर तले जे एकटा कार्यक्रम उसमे देखलियै, एहि कार्यक्रममे अपने के एहन कोन चीज लागल जे सबसँ नीक लागल? एहिमे छै जे मैथिली आ के भाषा जे छै से विलुप्त जकाँ भऽ रहल छै जी। नहि, सब बाहर आबि कऽ हिन्दी बजनाइ, इंग्लिश बजनाइ, ओहिमे बड़प्पन बुझै छथिन जी। से एकठाम सब गोटेके ई जुट एकजुट कऽ कऽ मिथिलाक्षर सिखबै छथिन जी। से सबसँ पहिल गप। ओहिसँ मिथिला पेंटिंग निकललै, जी। मधुबनी पेंटिंग जी जे हमरा बुझू जे करीब 59 प्लस है। अच्छा। आब 60 साल के हम भऽ जायब जी। मुदा हमहूँ ओहिमे सिखलहुँ। जी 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 बहुत हम पैघ मिथिला पेंटिंग सीख रहल छी जी एखन। जी जी आर ओतऽ मधुबनीमे निःशुल्क सिलाइ सेंटर, ब्यूटिशियनके सेंटर सब एहिमे सँ निकलि रहल छै। आ बहुत लोग बेरोजगार छलनि हेँ, महिला सब अपनाके बहुत दिनहीन बुझै छली हेँ, ओ सब आगू बढ़लनि। बहुत बहुत धन्यवाद। मैडम, सबसँ पहिने एकटा मिथिला टीवी के दर्शक, सब्सक्राइबर, श्रोता के, मिथिला के लोक जे देश विदेश में रहि रहल छथि, जे देखै छथि, हुनका एकटा छोट परिचय अपने अपना मुँह से एकटा दियौ। अच्छा, हम भारती चौधरी छी। दुर्वाक्षर मिशन मिथिलाक्षर में पंडित कौशल झा जी जे संस्थापक छथिन से हमरा निदेशक के जिम्मेदारी देने छथिन, जाहिमे हम सब चीज मतलब मिथिलाक्षर के देख रेख करै छियै जे कतऽ टीचर सब कतऽ की काज कऽ रहल छथिन, केना होमवर्क दऽ रहल छथिन, केना विद्यार्थी सब सब काज कऽ कऽ पठबै छनि, कतौ की भऽ रहल छै, से सबटा हमरा नजरमे रहैया। और सब हमसब मिल कऽ दुर्वाक्षर मिशन मिथिलाक्षर चला रहल छी। आइ संगमे हमसब एतऽ भेंट करऽ लए एलहुँ हेँ और शिक्षक सब सेहो छथि हमरा संगमे, संगमे गुरुजी सेहो छथि पंडित कौशल झा जी। तऽ आइ अपने के अधीनस्थ जे शिक्षार्थी शिक्षा लऽ रहल छथि, मिथिलाक्षर सीख रहल छथि, ओहिमे प्रौढ़ो छथि, बच्चा के कतेक संख्या है, की अनुपात ये प्रौढ़ में और बच्चा में कतेक अनुपात ये? प्रौढ़ तऽ बेसी छथिन हमर। अहाँ मिथिलाक्षर सीखै छियै, मैथिली बुझै छियै? हाँ, बुझै छी। बजबो करै छियै? हाँ, बजबै छी। तऽ मैथिली बाजैत में अपने के केहन लगैया, कि नीक लगैया या लगैया कि जे ई ऑड भाषा छै, एकरा बाजि की हेतै? हमरा नीक लगैया। नीक लगैया। मिथिलाक्षर जे लिखै छियै ताहिमे अपने के की लागल कि जे कठिन छै या आसान छै? हम प्रैक्टिस करब तो कठिन नहीं लगते। अच्छा, अगर आइ केओ सीखऽ चाहै छै तऽ ओकरा अपने की कहऽ चाहै छियै जे मैथिली लिपि जे मिथिलाक्षर छै तकरा सीखू, एकर जरूरत छै आगाँ? हाँ, एकर जरूरत छै। कतऽ जरूरत हेतै एकरा? मतलब अगर हमसब मिथिलाक्षर सीखब तऽ आगाँ हमसब अपन पीढ़ी के बता सकै छी कि ई हमर भाषा छै। वेरी गुड, वेरी गुड। की पापा के नाम की है अपने के? हमर पापा के नाम अछि आदित्यनाथ झा। मम्मी के नाम की? रूबी झा। अपने जे मिथिलाक्षर सीखै छियै आओर एते पढ़ाइ कऽ रहल छी ताहिमे किनकर योगदान यऽ मम्मी के बेसी यऽ या पापा कहलथि कि सीख? मम्मा कहलथि। मैथिली जय मिथिला जय मिथिला। धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot WordPress dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।